और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। अभी तक ली हम दुनिया में एक एक कोई के हाथ के रेखा चेंज केने। हां त एक एक कोई के चेंज केने छी ना, त अब हमरो रेखा चेंज कर। तोरा कहै छु ने जते पैसा तोरा हमरा दिया पड़ते ओते दै लागी तैयार छी। हमर रेखा जे चेंज भ गेलो त तोरा खोल देबो आ पठा देबो। अच्छा ठीक से जजमान, रे पहले हमरा हाथ खोलो हाथ तब न देखबै चेंज कर दै छी हम अहाँ के। होते नहीं कोनो बात, हम खोल दै छी, लेकिन भागला तो अभी ते हम भागिया नहीं हसे। नहीं नहीं भागब केना दक्षिणा मिलते रे जजमान। हां जे जते पैसा हमरा ए लागी खर्चा करऽ पड़ते ओते पैसा हम खर्चा करब। अल्लाह देख ए पंडित जी हाथ देखी छी हमरा मार बालू फेना मार के। बाप रे बाप, हाथ के रेखा चेंज करब कि नहीं जजमान? कर भाई जल्दी चेंज कर, मारी छी हमरा। ओ विधि छे अब वो में लगते केनका एक बेरा मात्र। कोनो बात नहीं, कोनो बात पंडित जी आ जते मार सकी छी हमरा, लेकिन हमर रेखा हाथ के चेंज भ जते ना मारू। रे साले तू कथि बुझे छी? पंडित जी के बांध देबी हम त तेज पे पेच लगा देबो। बीज अब दोसर का बीज जजमान के रीढ़ के हड्डी माने पिठी के हड्डी अब पंडित जी के ही केहू नहीं मिलाओ पड़े। तो रेखा मिल जाए। हां मिले ए कोनो बात करू। जजमान केना बुझल केना केना? आयो पंडित जी आ एक के बाद ये नाका के मारबे त हमर दारे तुइ जतै, कनी अस्थिर से विधि करू ना। जजमान यहाँ बात नहीं बुझे छी रे, जते जोर से लगते तते जल्दी काज होते। ए मतलब जते जोर से हम मारबे ओते जल्दी काज होते आ बिजली हमर होते। हां यही के होती कि बाप रे तीसर का विधि। अच्छा न तीसर का विधि में आके मतलब पोन झाड़ा पड़ते, पोन झाड़ा पड़ते, पोन झाड़ा पड़ते। हां उठू ना जल्दी। ओ पोजीशन पोजीशन पोजीशन। साले तोरा बिजली कि आई करंट लगा दे साले तोरा सब विधि हम जाने छियो। जजमान कनी तल गइते नहीं कनी आते पर हो ये कादू। जजमान जजमान पैसा लाओ और विधि बाद में होते, पानी सानी पी आराम करो। अब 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 आयो पंडित जी कोई टूने हुए पत्तू खाए अब गरम पानी लगा अपना दुकान के किनका होते नहीं कोनो बात। अकले पंडित जी अते मार लिया लेकिन आके रेखा चेंज हो जते ना। हां बाप रे हां हम कहलौ आधा रेखा चेंज भ गेलै। चेंज भ गेलै आधा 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 काम भ गेलै। हां एक दिन में आधा काम होई छै। आधा काम काम कर दी कि ना? आधा काम कर दे बिजली हमर भैया जते। हां जजमान रहू आप हम चलू अपना घर। कत ए पंडित जी कत अहाँ के आबैया से कतौ नहीं जाय पड़त। डाले तकली बिजली से हमर बियाह नहीं होते ताले तकली अहाँ के हम एहि घर से निकाल नहीं देब और तैयो हम अहाँ के राखब। फिर तोरी के जजमान रहा के काम हम कर देलु। हमर छोट छोट बच्चा हमरा जाइ छै ना घर। बच्चा हब या घर वाली हब सब कोई के खर्चा हमरा तरफ से बुझलिए, लेकिन अहाँ के कतौ नहीं जाय पड़त। आइए से जे अहाँ निकलिए तो हमरे नामे पोटिया याद कर लेब, कुंडी कुंडी काट देब सब परिवार के। नहीं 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 बाप रे तेहन बात है तो हम अहाँ के विवाह कराई के जाय जजमान। लेकिन लेकिन आ देखिन कुछो नहीं। एगो बात कह दै छी हम अहाँ के कान खोल के सुन लो, एहि गांव में कोई अहाँ से पूछत नहीं तो कथी कहबे हम ओकर काका छियै आ उ हमर भतीजा है, कहबे कि नहीं? अही के लागे हम अहाँ के एक चंदन मिटा देली त यहाँ के कोई पंडित जी नहीं कहे। ठीक छै ठीक छै ठीक छै जजमान। हां ते हम जाइ छी कनी कल पर आ तई बैठल रहो, ऐसे कुछो कतू जाय के ना है। ना ना दही चूड़ा मंगाओ, मंगा दे छी नहीं कोनो बात। अच्छा ठीक छै रे पंडित जी से तोरा पाला पड़ल साले पूरा धन हड़प लेबो तोरा हम। है रुक केना बुझाइए देह में ताकत लागैया कि नहीं? कि और कोनो तकलीफ है त कहू। अब मन ठीक बुझाइए कनका कनका, पहले से बेहतर छी अभी। देखू तब कहै छै कि भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै। डॉक्टर जी कहै छलै कथी अहाँके कोनो गलत इंजेक्शन दऽ देने रहे, ओहि कारण से अहाँ पागल भऽ गेल छलियै। आब अहाँ ठीक भऽ गेलियै पूरा तरह से, बुझलियै? ठीके बात कहैत रहल डॉक्टर अहाँके। हमरा पुठिया वन में जाके जबरदस्ती बांध के इंजेक्शन लगा के सुइया भोंक के हमरा पागल कर देलक। वही दिन से हम पागल जकाँ रहली करे। अच्छा ठीक है, अभी ई बात सब छोड़ू, बुझलियै? अहाँ बहुते कमजोर छी, घर जाकऽ बढ़िआँ से बैस कऽ बात करै छी दुनू कोइ। चुप रहू अभी सब। कुछो खाइयो पियो के मन करैया? जूस कन्या चलो चलो चलो, सब चीज भऽ गेलै। भऽ गेलै? पुर्जी काटि देलकै? हाँ। आराम बुझाइ है बौआ? बड़े शान्ति छै। कथी कहै छलकै डॉक्टर? डॉक्टर कथी कहलकै? कहलकै सब चीज भऽ गेलै, आब लऽ जाउ। दीदी कते ढौआ खर्चा भेलै? ढौआ के बात केला करै छा, घरे चल न तऽ बात करब। लऽ चल बौआ के। अच्छा ठीक है चलो, आराम से उतरू। चप्पल भैया के चप्पल दियौ। आ दीदी दवाई कहाँ लेलियै? दवाई सब चीज लिखा पढ़ा के रखने छियै, काउंटर पर दवाई देतै। चल न चल। बौआ के ले तो झोरा धरता, दवाई में बढ़िया से धरिए, टेम्पू खोजऽ पड़तै। चोट लागि गेल यौ? उठू, बैग छोड़ू। ओतऽ बैठबै? आइयो ज्यादा चोट लागि गेल, हमरे गलती छलै ने, हम पोछा मारते ने आगू चोट लागत। एहिमे तोहर कोनो गलती न, गलती हमर है जे हमरा देख के बचाई। हे भगवान, एते दिन तो हम भीख मांग के गुजारा के लिए आई हमर सहारा भेलै। आई छोट सन गलती लगे हमरा घर से निकाल दे तो हमरा फेरो भीख मांगे पड़ते ना। नहीं नहीं नहीं, एकरा से माफी मांगे पड़ले। ए ए पागल, ए हां चोट लागल है कौन कुछो मलहम उलहम। हे हम आके न गोर लागे छी, पैर पकड़े छी, हमरा ई गलती लागे घर से नहीं निकालब। केहन बात बोले छे तू? जब तोरा घर से बाहर निकालक थे तोरा हम केला लेलियो अपना घर में, कनको दिमाग नहीं लगबै छी। एना सुनू, हम ना अहाँ रुकू, हम तेल लहसुन पका के अहाँके ससारि दै छी, ठीक भऽ जायत। ओहि सबके कोनो जरूरी नहीं, हम टैबलेट खा लेबै। ई बैग लऽ जाके पहिले घर में राखू, आ ई भसन्नर जकाँ देह केने छी ने, जब पहिले बाथरूम में नहाना होगा जो ना जल्दी। कपड़े तो नहीं पहरे लागे। वो वाला रूम है ना, हमारा बहन वाला रूम है, वही दराज में होते कपड़ा सब, ओहि में जे होते से पहन लिए जो। यौ जजमान, यौ एना गाय माल जी का जे हमरा लऽ जाइ छी पकड़ि कऽ मैदान लागल, हमरा कतऽ जायब, हमरा जरे जरे। यौ पंडित जी, अहाँ जरे जरे तऽ हम सप्तर दायब, लेकिन अहाँ पर हमरा गारंटी ना बा, अहाँ जे भागि जायब हेकते हेकते तब। अरे बाप रे बाप, यौ पंडित जी यौ, यो अहाँ तऽ महका देलियै यौ। पहिले कहलहुँ हम, आब सुनैत रहू। ए जल्दी जल्दी चलू अहाँ। सतौरी के बाप रे बाप, कोन नी कोन नी, अरे बाप रे बाप, सखवा खूटी अभी दाँती लागि जाइत हमरा। ए जजमान हटि कऽ आब, हटि कऽ सतौरी के रे, कोन जजमान सब पाला पड़ल। यौ पंडित जी, बेसी दूर नहि जाउ, ओतऽ बैठी। बाप रे बाप। अभी तो पाद के सुगंध जाय छल, अब रंग बिरंग दही चूड़ा अचार पापड़ सब जाय। अच्छा बैठू, छिटको पड़ाइयो दू। ए पंडित जी अस्थिर जमेनी घुमै छियै, ओते कस के नै फेन हगब, ओना देह पर पड़तै। सीताराम सीताराम, बाप रे बाप। ई बाप रे पा, ई कते महकलै। ये पंडित जी ये कते दिन पर तग लिया, बाबो बाप। यो महाराज कहीं चल, हम पहले कहलहुँ कि रस्सी छोड़ के यहाँ चल जाओ, तो अहाँके अपने विश्वास नहीं होइया, रंग बिरंग स्वाद लैत रहू। अरे बाप रे, नहीं कोनो बात पंडित जी, आ निफिकिर से हगो, आ हमरा दे पर हैगो देब या छेड़ो देब, नहीं नहीं कोनो बात, लेकिन बिजली के पावे खातिर हम ओहो सही लेबे। बाप रे बाप, भगवान रंग बिरंग हम प्रेमी देखलहुँ हँ, मुदा ई गुहो खाय ला तैयार है, एकर प्रेम पूरा भऽ जाय। यौ महाराज यौ कते देर बैठल छी, नहीं भेल उठू ना। और ई करैये एक करमा बाकी जजमान एक करमा, जल्दी करो। अही अखनी आबा कनिया, बैठ बारे बैठ बैठू बैसू बो बैसू न। केना मन बुझाइ हौ? बड़ा शांति बुझाइ। गदैया नीक से बजै है? आबो नीक से नहि बजतै दीदी, जे तकलीफ छलै से तऽ दूर भऽ गेलै। गदैया गदैया हे कनिया, डॉक्टर साहब सहिए कहै छलै कि बोलू सुइया दऽ कऽ पागल जे कऽ देने छलै, उहो बोलू ठीक भऽ गेलै। आयो भैया पहिने जेहन तऽ अथी नहि होइ छलै, मोन तन तेना घूरे उरे छल, तेना तऽ चक्कर पर नहि आबै छलै। गे चमेली कथी कहलो, पहिले तऽ बुझाइत रहल माथा पर 20 मन के कोनो पत्थर हवा लादि देले, भरि दिन देह माथा सब भारी लगैत रहल। हॉस्पिटल में जे होश आयल तभी से कते हल्लुक छी हम, कथू न होइए, बड़ा शान के छी अभी। आब नहीं कुछो होतौ रे बौआ, आँय डॉक्टर इलाज केलकैया। एगो बात कहै छियै कनिया, हाँ दीदी, ओहि बन भुटका के बंठा के नहीं छोड़बै तऽ नहीं छोड़बै। चलै अखन के पुलिस केस करै छी, हमरा भतीजा के सुइया दऽ कऽ पागल करत। तू सही बात कहै छै फुआ, ओहि साला बंठा के छोड़े वाला न, आइ जे ओकरा छोड़ि देबै तऽ ओकर साला मन बढ़ि जेतै। आ कनि बके गलती ओ न कैलक, हमरा जीवन के साथ खेलवाड़ कैलक, हमर पूरा परिवार बिखरि गेल, ओकरा हम छोड़ि देबै? ओहि सार के तऽ जीवन भर जेल में चक्की पिसबेबै। ये दीदी अते जल्दबाजी में कोनो फैसला नहीं लिअ, बुझलियै? एक बेर हमरा ओकरा से भेटा दिअ, उ कथी कहै है प्यार से समझेबै, समझलकै तऽ 1 लाख, नहीं समझलकै तऽ 2 लाख, ओकर बाद जे करऽ पड़तै से हम अपने करबै। देखी देखी निर्बुधिया के गदैया के घर वाला के जान से मारे के कोशिश कैने होय, आ ई जते अपन दोस्ती निभाब ओकरा से जते गप कर, ये भी चल आ थुनुआ में सीधा धो दै छी पुलिस में है। ये दीदी धरफड़ाल काम शैतान के होय छै, बुझलियै? तै लागी कहै छी एते नहि धरफड़ाउ, एक बेर हमरा ओकरा से भेंट करा दू, बातचीत करा दू, नहीं मानते तकर बाद जे करे के होत ने से अहाँ करब। कैला कि अहूँ के बहुते मुसीबत में उ साथ देले हब, एक बेर बुझाओ, न बुझती ना तै के बाद जे करे पड़ती ना देखल जते, लेकिन छोड़बे न ओकरा। अच्छा होते, ओकरा ओहन व्यवहार से हमरो बड़ मन दुखायल है। चलो हम दवाई खिया दै छी अहाँके। बौआ के पानी लेने आता? ठीक है मम्मी, लेने आबै छी। आउ न चल न, आब न आब चल लै छी अपनो से आब। चलू दीदी अहूँ कनिका आराम कऽ लू। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।